दोकान पर गई बुचिया तो जे मिलल है जे छला मन करैया तोर जमीन पर गे चल बाबा नमस्कार प्रणाम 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 जी गुरुजी गोर लगै छी नमस्कार नमस्कार अरे की हाल बाप रे छै? बाप नमस्कार ये कौन स्टाइल के साक्षात गुरु महाराज जी अरे अरे वाह हंसना ये कौन नमस्कार स्टाइल नमस्कार की पहिर के आयल छियै एते बढ़िया औरत बाबा आइ चौहान काल्हि माल एते- एते- बाबा चौहान माल एकटा बात आ आ पर बैठू। बस अरे वाह अच्छा संगीत सीखे के छै जी बाबा केकरा सीखे के छै हमर बहिन के हमरा गुरुजी ई बहिन छी अहाँके जी हाँ हमर साली साली जी अहाँके साइल छी हाँ साली के एहन कपड़ा में घुमबै छियै ओए बाबा चौहान माल ये मिथिलांचल का ड्रेस है धोती गंजी आ गमछी विश्व नाम कमेने छै अपने जे काम से हम अपने लिए आयल छियै से काम कयल जाओ हमरा ड्रेस पर कमेंट नहीं कयल जाओ हाँ आज रामलाल जी केकरा सिखबै के छै साली का ओ हमरा गुरुजी। आज शास्त्रीय संगीत अच्छा वोकल केहन छै अहाँके वोकल अहाँ सिखबै हाँ हाँ मुस्कान ए, गुरुजी ओते सैठ क ओ पूछ रहल छै पहिले किछु पूछे पड़तै ने सवाल सैठ के गप करै छै बैठियो बैठियो ने अहाँ बैठियो मास्टर विद्यार्थी सब बात नहीं बैठो। करते तो बात केना बुझ अहाँ संगीत नहि ने बुझै छियै नहि बुझै तऽ छी हम सिखबै छी चुपचाप रहू वोकल केहन अछि अहाँके गुरुजी अभी हमरा तऽ नहि पता अहाँ बाजो ना तेना हम बाजि लेबै ओ my God face अरे वाह सो ब्यूटीफुल अरे वाह I think your voice is also beautiful baby किछु गबियौ तऽ ब्यूटीफुल गबियै हँ किछु गबियौ पहिले चेक करबै ने अहाँके आवाज केहन अछि सा रे गा। आब नहि अबैया गुरुजी आगे बता दिअ ना कहियो सा सा ई तऽ अहाँ शास्त्रीय सिखलियै ने हाँ ई हिंदी म्यूजिक छै ने हम्म। हम जे छै से चाहै छी जे अहाँ जे छै से रॉक म्यूजिक सिखियौ अच्छा rock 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 music rock rock music के अखन बेसी बेसी चलन छै रॉक म्यूजिक के बेसी चलन छै अखन मिथिला मे एबे के लिए रॉक म्यूजिक रॉक रॉक चलै छै देख रहल छियै ने ठाट बाट सब अच्छा ई कम आ गई बड़का बड़का गाड़ी अपने की अरे सब अपने छियै अपने छियै तऽ रॉक सिखै के छै हाँ तऽ रॉक मे ई सारे गामा पहिले नहि सीखे के छै अपने ओहिमे सीखे अलग में एकरा रॉक हाँ। आ हमरा साली बाद में कीन दे एकटा ट्रक हाँ हाँ गुरुजी हाँ ट्रक छै। हाँ गुरुजी हाँ ठीक छै हम कोशिश करै छियै सिखबै के है ने हाँ तो बीबी रेडी प्लीज आ बीबी बेबी ए, बेबी, मतलब बेबी। शिष्या हाँ अरे शिष्या कते बड़का चावल माल गुरु एहिमे सिखायल जाइ छै रॉक होइ छै जेना देखियौ रॉक ओकर पहिल जे शब्द होइ छै ने हाँ अहाँके इंग्लिशमे हाँ ओ पहिल होइ छै आइ कहियौ आइ ओते हम बाजबै हँ कहियौ आइ आ आ जोर से बाजू ना आइ आ ला you you अरे बाप रे बाप ताली मारो ताली मारो ताली मारो गुरुजी ई कोन म्यूजिक छै गुरुजी प्रणाम इंग्लिश म्यूजिक छै ने इंग्लिश म्यूजिक इंग्लिश म्यूजिक इंग्लिश अहाँ तऽ I love you कहलियै आ ठीक छै तऽ बढ़िआँ I love U एकर I love you एहिमे आबै छै हमरा लगैए गुरुजी सठिया नहि गेल छै I love you अच्छा बढ़िया सुनै चीज दीदी आरो सिखै छियै कहीं अच्छा आगे ठीक छै हम दोसर दोसर राग इंग्लिश में सीखबै छी अहाँके I love you आ वाह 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 किस you गुरुजी हाँ हाँ दीदी हाँ। ई की कहै छै इंग्लिश में समझलही कथी? ई पहिले तऽ कहलखिन I love you जे हम तोरा से प्यार करै छी हाँ आ- एकर ई मतलब छै हाँ गुरुजी हम उतने मने इंग्लिश जानै छियै इंग्लिश आ आ आ केना जानै छै इंग्लिश ई I love you करियो I love you जहाँ कहलियै ना लगलै। अरे गुरु चला से प्यार न करे छै तऽ अहाँ केना बुझि गेलियै एकर मतलब? चुप ना, हम बुझै छियै। एते देहात के आदमी केना पता बुझलियै? हवे आब मोबाइल के जे एलै हन, ओ मोबाइल में यू डिक्शनरी हम डाउनलोड केने छियै। हाँ, से छै। ताहि में इंग्लिश बाजबै तऽ ओहिमे हिंदी में डाइमिंग कऽ के आ जाइ छै, आ हिंदी बाजै छियै तऽ इंग्लिश में आ जाइ छै। कोन कतऽ डिक्शनरी? यू डिक्शनरी अरे छै। वएह तऽ हमहूँ यूज करै छियै। अब अब ठीक छै, ठीक छै, हम शास्त्रीय अहाँके हिंदी सिखबै छी, हिंदीमे, हैं? लाइन में चलि एलै। हिंदीमे सिखबै लाइन छी। पर लाइन बाबा, thank you thank you thank you thank you thank you. ई जीजाजी छी क्या? हाँ, ई जीजाजी छै। हां, और हमर हमर जीजाजी। दीदी। हाँ, जीजाजी छै। आ दोसर इंग्लिश जहाँ बजलियै हन गुरुजी, तकर मतलब की भेलै अहाँके बुझल यऽ? अहाँ बाजि दै छै तऽ अहाँके की लागै कि सब नहि बुझैया? हमर जीजाजी ने सीधा साधा छै आ हम पढ़ल लिखल छी तनी मनी, बुझलियै? दोसर के मतलब ई यऽ कि हम अहाँके किस करऽ चाहै छी, यानी चुम्मा लेबऽ चाहै छी। बुझलियै दीदी? चुम्मा मांगे छौ? हाँ, हमरा इंग्लिश में बाजि के अरे चुम्मा वाह। ले, चुम्मा मांगे चाहै छी। अरे हम हम सिखबै। चुम्मा। इंग्लिश ओहिना सिखायल जाइ छै। बिहारिये चुम्मा लेतै। चल चल बाबा। हाँ, ए हाँ, लाओ। चल बाबा, ए चुम्मा खाय के लायक छै। ए ए तोहर चुम्मा खाय के लायक छै गुरुजी। अगो ई तऽ हमरो तऽ टक जाय गो। बाप रे, देखलियै? कहै छलियै कि बाबाजी चलिए सीखऽ। कह चलिए आबे चोहर मल बाबा ले ले जो गो। ई तऽ खोल ओढ़ के ई डुप्लीकेट चोहर मल बाबा गुरुजी, के गो। एते लड़की सबके पटियाबै छियै? ई तऽ भड़का के छोड़ा पर के लड़की के पटिया लेलकै। देखियौ दीदी। गुरु जी नहि छी। मार मार ने के, मार ने के, मार। मारू चुहर लग। चोहर मल बाबा। ए, गलती भए गेलै। चोहर मल ए, गलती बाबा। भए गेलै, गलती भए गेलै। आपने ने करबै ना। ना, आब नहि करबै ना। बदनाम करै छी। साफ संगीत के बदनाम कर देलकै। अरे इतने से काम करबी लोग के ठकबी। नहि नहि नहि। हाँ, ठकबी। नहि नहि नहि। मार दे, मार दे, निकलो। सब से माफी मांग। मार चल। जल्दी। एक संगीत के सिखबे चलू चल। जीजाजी, एक बुलाबै छै हमरा। लिअ अपन सन पकड़ू। चल दीदी, चल। केहन पागल छै। सिखाओ हमरा तऽ। चुचुंदर। हम क्या नहि गेलियै बाबू, देहातो मे लोग इंग्लिश बुझै छै। नहीं छै आब कोनो मास्टर के जरूरी। अपने सबके साथ अपने सबके लगमे आबि गेल छै आब यू डिक्शनरी। नीचाँमे लिंक देल गेल छै, ओहि पर क्लिक करू और यू डिक्शनरी डाउनलोड करू और दुनियामे घर बैठले बैठले इंग्लिश मजासँ सीखू। नहीं तऽ हमरे रामलाल जकाँ अहूँ सब ठकायब। तैं अहूँ सब यू डिक्शनरी डाउनलोड करू और घर बैठले इंग्लिश सीखू।